हमर भाय बहिन, बहुत बहुत धन्यवाद। हम अहाँक स्वागत कऽ रहलहुँ हेँ परमेश्वर पिताके एकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके नामसँ। अभिनन्दन अछि, हृदयसँ अभिनन्दन अछि। हमरा लोकनि जानै छी मिथिलाक लोक अभिनन्दनसँ बड़ हर्षित होइत छथि, आनन्दित होइत छथि, किएक तऽ हमरा सभके मैथिली संस्कृतिमे हमरा लोकनि देखै छी लोक एक दोसराके खूब आवभगत कऽ रहल छथि। आवभगत करैमे मिथिलाक नाम सम्पूर्ण विश्वमे छै, एहिमे सन्देह नहि। मुदा हमरा सबके आजुक दिन देखबाक अइ कि मसीहक द्वारा हमरा लोकनि कोना कऽ अपन लक्ष्य तक पहुँच सकैत छी। यह थिक आजुक हमर विषय वस्तु, मसीहके द्वारा पहुँचनाइ। अर्थात प्रभु यीशु मसीहक बिना केओ परमेश्वर पिताक लग नहि जा सकैत छथि। एहि बातक एहिठाम पतरस बाजि रहल छथि। एहिठाम एहि बातक यूहन्ना सेहो बाजि रहल छथि, किएक तऽ यूहन्ना अपन पत्रीमे लिखने छथिन, अपन पोथीमे यूहन्ना लिखने छथिन सेहो। अपन पोथी यूहन्नामे बाजि रहल छथि, अर्थात यूहन्ना रचित सुसमाचारमे हमरा लोकनि देखैत छी कि हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि, किएक तऽ ओ लिखने छथिन कि बाट आ सत्य आ जिनगी हमही छी, हमरा बिनु केओ पिताक लग नहि जा सकैत छथि। एहि बातक यूहन्ना बहुत स्पष्टताक साथ बखान कऽ रहल छथि। ओतबे नहि, यूहन्ना एहि बातक सिद्ध सेहो कऽ रहल छथि, बता सेहो रहल छथि कि बिनु पिताके आनन्दके केओ मनुख, अर्थात जे आनन्द यीशुक द्वारा परमेश्वर पिता हमरा सब गोटेके दऽ देने छथि, ओकरा बिनु केओ परमेश्वर पिताक लग नहि जा सकैत छथिन। हमर भाय बहिन, हमरा लोकनि जानैत छी कि परमेश्वर अहाँसँ नेह कयने छथि। परमेश्वरक नेह ततेक नीक छनि, ओहि नेहके बखान अहाँ अपन शब्दमे नहि कऽ सकलहुँ हेँ। परमेश्वरक नेहके बखान जँ अहाँ केनाइ शुरू करबैक तऽ अहाँ पायब कि परमेश्वर ततेक नीक छथि, ततेक बढ़िआँ छथि, ततेक अनुग्रहकारी छथि कि ओहि प्रेमक बखान केनाइ बहुत मुश्किल भऽ जाइत अछि। एतद सम्पूर्णतामे परमेश्वर पिता जहन अहाँके धरती पर पठौने छथि तऽ एहि उद्देश्यसँ पठौने छथि कि हुनका द्वारा, अर्थात मसीहक द्वारा अहाँ आनन्दक दिस बढ़ि सकलहुँ हेँ, स्वर्गक दिस जा सकलहुँ हेँ, किएक तऽ स्वर्गक बाट मसीह दऽ कऽ जाइत अछि, मसीहक द्वारा ओतऽ बाट खुजैत अछि। ओहि बाटक खूब नीक रीतिसँ प्रशस्त प्रभु यीशु मसीह कऽ देने छथि। एतद हम बाजि सकलहुँ हेँ, मसीहक द्वारा सर्वोत्तम आनन्द मनुक्खके भेट सकैत अछि। दोसर जगह कतहु अहाँ चलि जायब, मसीहके बिनु परमानन्दक अनुभूति अहाँके नहि भऽ सकैत अछि। जँ अहाँ चाहैत छी कि परमानन्द अहाँके जिनगीमे आबैक, अहाँ हरखित रहू सदिखन, तेकर एकेटा राज अछि कि यीशु मसीहके अपन जिनगी दऽ दियौक। जहन अहाँ यीशु मसीहके अपन जिनगीके दऽ देबनि तहन सम्पूर्णतामे आनन्द अहाँके हृदयमे चलि आयत। हम एकटा गप कहब, एक आदमी कहलखिन कि हम बहुत गरीबीमे रहैत छी, एहिके बादो प्रभु यीशु मसीहके कारणे हम बड़ हर्षित, आनन्दित आ गदगद रहैत छी। पता नहि हमरा किएक एतेक आनन्द हृदयमे भरल रहैत अछि, हम नहि जानैत छी। ई थिक भेदक बात। अर्थात एहिठाम पतरस बाजि रहल छथिन कि हमरा सबके एहि भेदक बातक सिखबाक अइ। ओ बतौने छथि 1 अध्याय के 15 पद में आ 16 पद में कि जेना परमेश्वर पवित्र छथि, हमरो सब गोटेके पवित्र रहबाक अछि। जहन अहाँ पवित्र रहनाइ आरम्भ कऽ देबै, परमेश्वरके परमानन्दके अनुभूति अहाँके जिनगीमे हैत, अहाँके व्यक्तिगत जिनगीमे हैत, तकरा बाद अहाँके पारिवारिक जिनगीमे हैत, तकरा बाद जँ अहाँ प्रार्थना करबै तऽ अहाँके समाज, अहाँके गाममे आओर अहाँके सब ठाममे परमेश्वरक आनन्दक अनुभूति अहाँ कऽ सकलहुँ हेँ। एहिठाम पतरस बाजैत छथिन कि देखियौ, घबराइयौ नहि, किएक तऽ परमेश्वर अहाँके संगमे छथि, परमेश्वर अहाँके संगे वाचा बान्हने छथि। ओ बाजि रहल छथि कि अब जँ अहाँ हमर भऽ गेलहुँ हेँ, हमरा लगसँ केओ अहाँके छीन कऽ नहि लऽ जा सकैत अछि, किएक तऽ हम सर्वोत्तम परमेश्वरके एकमात्र पूत छी। मुदा परमेश्वरक एकलौता पूत एहि बातक वाचा अहाँके संगमे बान्हने छथि आ बान्हि रहल छथि कि जँ अहाँ अपन जिनगी वस्तुतः वास्तवमे हमरा संगे जोड़ि लेलहुँ हेँ, हमरा दऽ देलहुँ हेँ, तऽ केओ आब अहाँके हमरासँ छीन नहि सकैत अछि। हमर भाय बहिन, कने ध्यान दियौ। प्रभु बाजि रहल छथि पतरसक माध्यमसँ, प्रभु बता रहल छथि पतरसक माध्यमसँ कि हमरा सब गोटेके ई सिखबाक अइ कि प्रभु कतऽ छथि, कतऽ जा रहल छथि आ की की हुनका करबाक छनि। एहिठाम सम्पूर्णतामे परमेश्वर पिताके महान बातक हमरा लोकनि सिखैत छी कि परमेश्वर पिताके कालान्तरित भऽ कऽ हमरा सबके जनबाक अछि आ सिखबाक अछि आ प्रभुमे महा आनन्दके अनुभूति करबाक अछि। जँ अहाँ महा आनन्दके अनुभूति कऽ रहलहुँ हेँ तहन ई बात अइ कि परमेश्वर पिताके इकलौता पुत्र प्रभु यीशु मसीहके द्वारा ओहि बाट पर अहाँ चलि एलहुँ हेँ जाहि बाट दऽ कऽ अहाँके स्वर्गीय आनन्दके दिस जेबाक अछि। परमेश्वर पिताके इकलौता पुत्र चाहैत छथि कि अहाँ स्वर्गीय आनन्दमे बनल रहू आ स्वर्गीय आनन्दके महान गप अहाँके जिंदगीमे चलि आबैक। परमेश्वर पिता चाहैत छथि कि अहाँके हृदय परमेश्वरक आनन्दसँ भरि जाय और सम्पूर्णताके साथ अहाँ जतेक दिन एहि धरती पर रहब परमेश्वरक आनन्दमे गदगदायल रहब। किएक तऽ परमेश्वर पिता चाहैत छथि कि हुनक सामर्थ्य, हुनक आनन्द आ हुनक उद्धारके बात अहाँके जिंदगीमे सदिखन बनल रहैक। जँ ई तीनो बात अहाँके जिंदगीमे बनल रहत, परमेश्वरक आनन्द, परमेश्वरक उद्धारक बात आ परमेश्वरक वचन, जँ ई तीन चीज अहाँके जिंदगीमे बनल रहत, निश्चित रूपेण एहि दऽ कऽ हम पिताके लग जा सकलहुँ हेँ। आब हम आजुक मननके एहिठाम विराम दैत छी।